हो नहि भेल छठि के तैयारी आ कोना पबनी हेतै हो, आ कोना पबनी करबै हो, हमरा साउस के छै बच्चा हो नहारी, सासुर हम जाइ छियै हो, हमरा साउस के छै बच्चा हो नहारी, सासुर हम जाइ छियै हो। बुझहक नहि भेल छठि के तैयारी आ हमरा साउस के छै बच्चा होनहारी, आ ताहि खातिर हम जा रहल छी दुनू प्राणी सासु। आँय, आब केना करबै केना करबै से नहि जाइ। हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया गे मगिया गे, गे तोहर माय किया धब धब बियाह हो बूढ़े बूढ़े? आँय, बूढ़ो छै तबो लागै छै कि जवाने छियै, 11 गो भऽ चुकल छै तब फेर नंबर लगेने छै। गे बरहिया पुरबै के जरूरी छलौ? आँय, बरहिया पुरबै के जरूरी छलौ गे? दर्जन पुरनाइ जरूरी है? आँय, तोरा बाप के कंट्रोल नहीं कह बौ, ओकरा की हेतै, बूढ़ भऽ गेलै आ तो भई कथी बुझै छै हम जवाने छी अखन तक। भाई तोरा से 5 साल बियाह केला भऽ गेल, लेकिन अखन तक मूसा के बच्चो तक नहीं देले। आँय, आ तोहर में धप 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 भाई धिया पुता सोरहिया जनमेने जाइ हो। आँय, एक तरफ सरकार कहै है कन जनसंख्या पर कंट्रोल करो कंट्रोल करो, लेकिन तोहर बाप तेहन छौ जनसंख्या एकदम बढ़ेने जाइ हो। आँय, एना होय के चाही। आइ खरना छै आ काल्हि सौंझकी आरक छठि छै। आँय, आ से देखी कुछो के तैयारी नहि केलहुँ, आ तोहर माय बाप तेना कऽ के नहि फोन केलकौ, हमरा जाय पड़ै है। आब की हेतै नहि हेतै से नहि जाय, चल देखै छियै। बाप रे कए बाप। दिन मना केलियै तबो ने मानै छै। धर भाई, कए दिन मना केलियै, कए दिन मना केलियै। आइ गे तू तऽ हमरा लगेमे रहै छै, कहाँ धिया पुता एकोटा ठहरै हौ? आँय, आब एकोटा ककरा कहाँ कमी होइ छै से के देखलक? जैसे भगवान के देल है कि तैयो धर भाई, भगवान के तोरा माय के देखलक ने भगवान भगवान। ताकै हो कन धूप धूप जे बियाह हो तोहर माय। आँय, बात करै छै तू हमरा न। बाप रे बाप, एहि खरना के से नहि तैयारी केलहुँ, छठि के से नहि तैयारी केलहुँ, आ तऽ साउस के हमरा छै बच्चा होनहारी, आब केना हम की करू? आँय। शांत रहना, शांत रहना। बाप रे बाप, 1 महीना से छठ के तैयारी कर रहली हन, आ एकरा देख ना 5 दिन से आयल माँ आयल माँ कर रहल हन। आ देख ना अब कोना कोना हम छठ करबै, की करबै की नहीं करबै भगवाने जाने। गे गे 6 मसुआ तऽ नहीं तऽ हौ। आय। हम की जाने गेलियै यौ, 6 मसुआ छै कि 8 मसुआ छै यौ, हमरा कोनो था नहीं लगैया। गई म्या गई। किया तोरा किया न पता लागै छौ? हैं बुझा हमरा दे, ख्याल अभी से अभी छठ छह के महीना करतै, चलैया, ठारी छह के महीना देतै? चलै छै। आय के देतै ठारी? एकरा आयल मा आयल मा करे है, कल ही ठीक रहते तऽ यहाँ ठारी दऽ देतै, अब के देतै ठारी? बुझा दे, हम तऽ परेशान छी। यौ हमरा से होतै खरना कैल, हमरा से नहीं होत, हम तऽ मर जाब यौ। गे। गैया गै। गे दाई के फोन कऽ देने छली? आय। कऽ देले छलियै या। की अबैया आय? हाँ, आब तऽ होतै यौ। ठीक है, ठीक है तऽ। हाय, आब तऽ की हेतै? अहाँ सब तऽ युग में भूर करै छी। बाप रे बाप, नाम गाँव हंसा देलहुँ अहाँ सब, नाम गाँव हंसा देलहुँ। गोर लगै छियै बे। लेमान, यो लेमान, कनि डाँर पकड़ू ने यौ। अरे, डाँर पकड़ै लए हम जइयै, लेमान भऽ कऽ डाँर पकड़। गोर लगै छियै। खुश समय रहू, नहि खुश रहू। की भऽ गेलै धिया पुता। एगो बात कहिए बाबूजी, आय। एना जे बूढ़े बूढ़े धिया पुता जे जन्माबै छथिन, ई नीक कायदा करै छथिन? आँय। जा जा, अब एहिमे हमर की दोष? अरे गलती से मिस कॉल मरा जाए, अहाँ के माय जी सासू माय रिसीव कऽ लै छथिन, अब हम की करिए? आय। हम जब तक ककरो कॉल नहीं लगेबै तब तक मिस कॉल केना जा सकैए? आँय, केना जा सकैए? जब नंबर डायल केलखिन तब ना मिस कॉल मरेलै। कनी देखी देखी, 5 दिन से राते आयल माँ के। साउस में साउस में हाँ। आ हिनको शरम विचार नहीं होइ छै, जब बेटी दामाद वाला भऽ गेलखिन हमरा आ तब एहि तरह के बात हमरा जे होइ की है, कहै छी पाहुन? गाँव समाज के लोग की ई कहतै? बुढ़ौरा जे नहि करै, ई बुढ़वा बुढ़ारियो में जवानी चढ़ल अपना है तक एकरा। हो से आवाज की लए कऽ नहि तू बुढ़वा। करै छी? हमरे दोष दे, हमरे दोष, सब चीज के हमरे दोष दे। घिना के आबे राखि केना देलकै, छठि बात होतै है। केना की करबै से नहि हमरा जाने यो लेमान। जब 11 गो धिया पुता भऽ गेल छलै तऽ ई बरमा पुरबै के की जरूरी छलै यौ, हमरा की कहै छी यौ सोरैया जन्माबै के की जरूरी छै आ गए बात करै छथिन गाँव समाज के लोग की कहतै थू थू कहतै थू थू के दाइ कहतै के के लेमान के कहै ने डार पकड़ कोई नहीं पेट में हाथ नहीं आ मुंह में दांत नहीं आ चलै हन भाई यो लेमान डार पकड़ू का हाय नमान के तो कहबे न करथी कनी डार गोर पकड़े ला कनी हम गोर- डारे पकड़े ला कनी गोर पकड़ू ना हमरा बुझाय भोर तक में भ जेतै भोर तक में हम दऽ देबै बच्चा भोर तक दियो चाहे अखन दऽ बोल भाई। हमरा की कहै छी के दाय पुतकी हाँ मैं के तो हो बच्चा होनहारी हाँ ते केना कर दो छठ के तैयारी दाइ एक काम कर खरना तू ही कऽ लिहा तू ही पानि में थारी कऽ दिहे हाँ, दाइ दऽ देतै दाइ। दाइ गे दाइ होश खरना आवाज कऽ नहि ले, छै। पानी में ठरिया दऽ दै गे हमरा ई अपने भाई नहि भेल छठि के तैयारी आइ एम्हर होइ छै बच्चा होनारी सौस आँय, अब हम केम्हर केम्हर करू केम्हर केम्हर करू आइ खरना छै काल्हि सौंझ की औरक छै परसू भोर का औरक। गई में गई अब की करिए हम दुए दिन में यो ले मान वएह चिंता से तो हम मरल जा रहल छी केना हम ओ पार होब केना छठि होतै केना देखै चाहे चुप रहबै छी। ए धाम दूसरी बाय बाय ने भाई बियाह वाला हो जे भाई गई गई यो ले मान यो हे की होइ है की होइ है आय की भेलै दिला ना करे है कनी डार पकड़ू ना, डार पकड़ू ना। धुआं कथी ला लगा देलखिन बाबू धुआं एहि दुआरे लगा देलियै कि मच्छर डांस नहि काटे हमरा मुंह पर से हट ना मान महीस है से डांस अपने करता हम बोलै छी दरद से हमरा मुंह पर आके बैठ गेला का मुंह पर आके हटाबत ना चिल्लाइ छै तऽ बैसतौ ना बाबूजी आय ई बहुत बड़का गलती करै छथिन की बहुत बड़का गलती की गलती केलियै से कहबै एते जे सोरहैया भऽ गेलै कहाँ गेलै पूरा जाइ छै आबै छै जाइ छै बच्चा आबै एते जे सोरहैया जनमाबै छथिन अकर पशुपालन के करतै के करतै आँय? ई तऽ चलि जेथिन टिंगा बिदर फुलबरिया आ धिया पुता ओने तऽ बेलाला होइत रहतै नहि भाइ। अनेरो ढनेर बौआइत रहतै निभान ऊपर वाला है ना अहाँ छियै ना अहाँ कभी घड़ी घड़ी देखभाल करैत रहबै। हाँ जन्माथिनी आ देखभाल हम करिए नहीं जा बेटी दमाद होय है किया बेटी हाँ। दमाद होय है कथी ले हैं? एक तरफ सरकार कहे कि जनसंख्या पर कंट्रोल करो कंट्रोल करो आ तैयो लोग सब बुझै नहीं है सोरैया का सोरैया जन्मे नहीं जाए का यो ले मान है की भेलै गई गई की भेल भाई की भेल बुच्ची ये तोरा की भेलो गई ए माथा में चक्कर दे माथा में चक्कर दे चक्कर दे ए मारा ए मारा और की हो जाओ खट्टा मीठा खाए के मन होइए खट्टा मीठा खाए के मन होय और बता दे और की होय आय और की होय हो बहुते मन घुमैया चक्कर एकदम दौड़ल धरू भाई ई तऽ लक्षण भाई जे जकरा पेट में धिया पुता रहे तकरा होय है क्यों ना भाई ये तो खुशखबरी के बात है अहाँ बाप बोला बाप बने वाला छियै हम नाना बने वाला छियै जो बेटी तू मेरा जाके सुत रह जो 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 उठ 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 रे एगो परसेंट छेबे छलै जन्मा सुतवाली आ दोसर ते ई भऽ गेलै हमर कनिया। देखियौ आब एम्हर छठि के करतै के थारी देतै जा के थारी देतै अहाँ दऽ देबै हमरा अहाँके की भेलै हिनका की भेलै जो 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 ओते माइये साथे तू दी जो जो धिया पुता जन्मा देखियौ आब एकट्ठे दू दू गो खुशखबरी आए वाला है कर दू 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 गो हिनका खुशखबरी खुशखबरी सुझाइ दै छै हमरा तऽ सुझाइ दैया छठि के करतै खरना के रातिमे करतै आ, के खीर बनेतै के अथी करतै आ, हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया आब कोना करू नहि करू। गई म्या गई की भेलै टांग टांग पकड़ू टांग पकड़ू हमरा जेना बुझाय आब होय वाला है पानी दियै पानी दियै बाबूजी बेसी छै तऽ डॉक्टरो भेज के लगा दौथ ना डॉक्टर बेस बहुते दूर है कन अपने गांव में है जे उ छथिन ना ये जराई काकी हाँ। ओकरा बड़ा बढ़िया होय है कन ओकरा कहि दियै धू तोड़ के छोड़ो हम अपने छियै माहिर ऐसा में हाँ। महींस के बच्चा जब घींच दै छियै तऽ इंसान के की बात है मेहमान आय। यौ पावन के करतै यौ पाबनि के करतै हैया बाबूजी छथिन ना हाँ, अपन कऽ लेतै कर लेतै वएह कर लेतै एने हमरा अपने बहू के आबे मन पचपचाइ लगलै हाँ। अब हम की करिए केम्हर केम्हर करिए यो की भेलनि बाबूजी हिनका किया अहाँ करै छी हिनका की भऽ गेलै बाबूजी की बात है और बह हमरा बुझाइए इहो बुढ़बा के पेट में धिया पुता भऽ गेलै भऽ गेलै नहि, नहि, भाइ, एहन बात- दूगो तऽ परसेंट छेबे चलै आब तेसर परसेंट से भऽ गेलै जाओ यो जन्माबथु जाओ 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 तऽ हम देख लेबै यौ मुँह में बुझियौ सब्सक्राइबर बाबू अहें सब कहियौ हाँ देखियौ एक तरफ करै छी हम छठि के तैयारी आ दोसर तरफ हमरा साउस के छै बच्चा होनहारी अब केम्हर केम्हर करिए हाँ एम्हर करिए कि ओम्हर करिए आ एक साथ नहि एक साथ तीन तीन गो परसेंट भऽ गेलै आब कहियौ अहें सब सरकार एक तरफ कहै छै जनसंख्या पर कंट्रोल करिए छोटा परिवार सुखी परिवार आ से देखियौ हमर ससुर केहन है बेला जा एको बेर से मानबे नहि बात करै छै आ देखियौ सोरैयाके सोरैया जनमे नहि जाइ छै एना करैके चाही ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार एते जनसंख्या जनमाबैके कोइ जरूरी नहि छै अरे छोटा परिवार सुखी परिवार खुशी रहब अहाँ छोट परिवार रहत तऽ।